नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। तो उम्मीद करै छी जे आइ के जे रेसिपी छै से अपने सब गोटे के बहुत ही नीक लागत। बहुत ही नीक रेसिपी छै, बहुत हेल्दी छै, कियाकि मसाला के बिल्कुल ही यूज एहिमे नहि करबै आ बहुत अलग टेस्ट छै। तो पूरा वीडियो जरूर देखब आ वीडियो नीक लागे तो वीडियो के लाइक कऽ देब आ चैनल पर नया छी सब्सक्राइब जरूर कऽ लेब आ कमेंट्स कऽ कऽ जरूर बतायब केहन लागल वीडियो। अहाँ सबके कमेंट्स के हमरा इंतजार रहैया जे एतेक मेहनत केला के बाद अगर कमेंट्स अहाँ सबके अबैया तऽ हमरा बहुत ही नीक लागैया कि मेहनत जे छै सफल भऽ गेलै। तो चलू वीडियो जे छै से शुरू कयल जाय। सबसँ पहिले देख लै छियै की की सामग्री लागत एहि सब्जी बनबऽ मे। तऽ सबसँ पहिले लेलियै एकटा मकई के बालि। तऽ बालि जे छै से देख लेब खिज्जा छै कि नहि, बहुत हार्ड नहि हेबाक चाही। साथमे एकटा लेलियै गाजर, 5 रुपया के एठो लेलियै हरा धनिया, साथमे 200 ग्राम पनीर लेलियै हम एतऽ। पनीर के साथमे 3टा प्याज, 2टा हरी मिर्च और 2टा टमाटर। प्याज टमाटर के साथ साथ हम एकटा लेलियै शिमला मिर्च। तऽ चलू आब सबसँ पहिले तऽ ग्रेवी के लेल मसाला तैयार कऽ लै छी। तऽ एतऽ लेलियै 1 चम्मच हम ई तरबूज के बीज, मगज। मगज के साथ में लेलियै 1 चम्मच नारियल के भूसी। और चलू आब जे छै से सबसँ मेन इन्ग्रीडियंट तऽ एहिठुन लेलियै हम मकई के दाना के छोड़ा कऽ, तऽ 2 से 2.5 चम्मच लेलियै मकई के दाना। 4टा में दऽ देबै हरियर इलायची। मसाला में बस इलायची और लौंग ही एहिठुना देबै और किछु नहि। तऽ चलू एहिमे दऽ दै छियै पानि आ खूब बढ़िआँसँ पेस्ट बना कऽ राखि लै छियै, एकदम फाइन पेस्ट बना लेब। फेर ओही मिक्सीके जारमे हम एहिठुन दऽ देलियै टमाटर 2टा काटि कऽ और फाइन पेस्ट बना कऽ राखि लेलियै। तऽ चलू देख लै छियै जे कटिंग आ चॉपिंगमे की की करऽके छै। तऽ गाजर, शिमला मिर्च और प्याजके एकदम इक्वल साइजमे काटि लेलियै, क्यू शेप में काटि कऽ राखि लेलियै। आओर एहिठुन लऽ लेलियै कड़ाही आ कड़ाहीमे 2 से 2.5 चम्मच धऽ देलियै तेल आ तेल जहन गरम भऽ गेलै तऽ एहिमे दऽ दै छियै गाजर, कियाकि गाजर कनि हार्ड होइ छै। तऽ सबसँ पहिले गाजरके 50% एहिठुन पका लेबै आ 50% जहन गाजर पाकि जाय आ धीरे धीरे देखबै कलरो चेंज भऽ जायत। तऽ आब जे छै एहिठुना अहाँ दोसर सामग्री एहिमे दऽ सकै छियै। तऽ चलू आब जे छै से पाकि गेल 50%। आब एहिमे दऽ दै छियै प्याज। तऽ प्याज जे छै से बहुत ज्यादा देर नहि पकेबै, बस मैक्सिमम 2 मिनट। 2 मिनट बाद दऽ देबै शिमला मिर्च आ शिमलो मिर्चके सिर्फ 2 मिनट पका लेबै आ ओहिके बाद निकालि लेबै। कनि क्रंचीनेस जे छै ओकर से बरकरार रहबाक चाही। तऽ एहिठुन गाजर, प्याज और शिमला मिर्च तीनूके हम भूजिके राखि लेलहुँ आ तऽ देखियौ 50%सँ किछो जे छै से ज्यादा नहि पकलैए, क्रंचनेस जे बरकरार छै। तऽ ओही तेलमे दऽ दै छियै जीरा। तऽ कनि धऽ दियौ जीरा आ साथमे कसूरी मेथी जरूर देबै। अगर कसूरी मेथी नहि यऽ तऽ एहि जगहपर अहाँ धनिया पत्ता दऽ सकै छियै। साथमे दऽ दै छियै हरियर मिरचाइ। तऽ एहिठुना 2टा हरियर मिरचाइके यूज केलियै यऽ आ दऽ कऽ किछु देर भुजि दै छियै। एहिसँ बहुत ही बढ़िआँ अहाँके जे कसूरी मेथीमे छै से टेस्ट आबि जाइ छै। आब एहिमे दऽ देबै टमाटर, जे 2टा टमाटरके जे पेस्ट बनेने रहियै तऽ ओहिमे धऽ देलियै टमाटर। टमाटर देलाके बाद तब तक पकेबै जब तक तेल ऊपर नहि आबि जाय। तऽ देखियौ ऊपरमे तेल देखाइत हैत, यानी कि टमाटर जे छै से तेल छोड़ि चुकल अइ। आब एहिमे दऽ देबै हल्दी पाउडर, साथमे लेलियै नमक, तऽ स्वाद अनुसार नमक दऽ देबै, साथमे धनिया पाउडर आ एतऽ लाल मिर्च। तऽ ई जे लाल मिर्च छै से काश्मीरी लाल मिर्च देलियै, कलरके लेल देलियै। तीखा अगर पसन्द अइ तऽ अहाँ ज्यादा दऽ सकै छियै। तऽ देलाके बाद बढ़िआँसँ भुजबै, तब तक भुजबै तब तक मसालासँ जे छै से तेल नहि छुटि जाय। तऽ एहिठुमा एकदम मीडियम फ्लेम पर मे भूजऽके छै। तऽ देखियौ मसाला जे छै से अहाँके देखाइत हैत चूँकि तेल छोड़ि चुकलैए। तऽ आब एहिसँ ज्यादा नहि भुजबै कियाकि बाँकी मसालाके साथ आओर भूजऽके छै। तऽ चलू एहिमे आब दऽ दै छियै ई पेस्ट जे बना कऽ रखने रहियै नारियलके आओर मगज आओर मकईके, तऽ दऽ देलियै पेस्ट। आओर पेस्ट देलाके बाद लो फ्लेम पर एहिठुन पकाबऽके छै आ कंटिन्यू चलाबऽके छै। मकईके कारण कड़ाहीमे अहाँके बहुत ही जल्दी पकड़ऽ लागत, तऽ कंटिन्यू चलबैत आ पानि एहिठुन कनि दऽ सकै छियै। तऽ चलू एहिमे दऽ दै छियै हम 2 से 3 चम्मच एहिठुन पानि देलियै, कियाकि हम पानि दऽ कऽ पिसने रहियै तऽ कनि पातर सेहो रहै। तऽ एहिठुन पानि देलाके बाद एहिठुन देखियौ भुजबै आ लो फ्लेम पर भुजबै। अगर अहाँके बादमे कड़ाहीमे लागै जे नहि अगर जरि रहल अइ तऽ ओहिठुना गैस अहाँ बन्द कऽ कऽ सेहो भुजि सकै छी। आ बिल्कुल लो फ्लेम पर तब तक भुजबै जब तक कड़ाहीमे मसाला जे छै से एकदम अहाँके हल्का भऽ जायत। तऽ अहाँके आश्चर्य लागत, एकदम हल्का लागत भऽ गेल। तऽ देखियौ धीरे धीरे अहाँके लागैत हैत कि बहुत ही फाइन पेस्ट भेल जा रहल छै, एकदम हल्का भेल जा रहल छै। तब तक भुजबै, लो फ्लेम पर भुजबै। बीच बीचमे गैस ऑफ करऽके हैत तऽ ऑफो अहाँ कऽ सकै छी। बहुत ही पेशेंस के साथ मसाला के भुजब, बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै। तऽ चलू आब जे छै से मसाला बढ़िआँसँ भुजा गेल। अहाँके देखलासँ पता चलि गेल कि कतेक हल्का छलै मसाला। एहिमे पानि देलासँ एकदम साराके सारा मसाला ऊपर भऽ गेलै। तऽ कनि कम पानि दऽ कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ देलियै। तकर बाद हम 1 गिलास पानि एहिमे देलियै। तऽ अहाँके जतेक ग्रेवी बनाबऽके ओहि हिसाबसँ अहाँ पानि दऽ देबै आ पानि देलाके बाद उबाल आबऽ देबै। तऽ देखियौ बहुत बढ़िआँसँ मसाला देलाके बाद मिक्स कऽ देलियै हम। आ मिक्स केलाके बाद आब जे छै से उबाल आबि गेलै। तऽ उबाल एलाके बाद आब सबसँ पहिले एहिमे देबै पनीर, कियाकि पनीरके नहि हम उबाललियै यऽ नहि फ्राइ केलियै। तऽ पनीर देलाके बाद कमसँ कम 3 से 4 मिनट एहिठुना मीडियम फ्लेम पर हमरा पकाबऽके छै, ताकि जे पनीर जे छै मसालाके बढ़िआँसँ एब्जॉर्व कऽ ले। तऽ आब जे छै से गैसके कऽ दै छियै लो फ्लेम पर। लो फ्लेम पर केलाके बाद कमसँ कम 3 से 4 मिनट पनीरके आओर मसालाके एक साथ बढ़िआँसँ पका लै छी। तऽ एहिठुन भऽ गेल 4 मिनट कम्प्लीट। आब जे छै से एहिठुना देख लियौ मसाला जे छै से कतेक गाढ़ा भऽ गेल। आब एहिसँ ज्यादा पकेबै कियाकि ठण्डा भेलाके बाद आओर गाढ़ा भऽ जायत मसाला, तऽ एहिसँ ज्यादा नहि पकेबै। तऽ चलू एहिमे दऽ दै छियै बाँकीके बचल जे सब्जी सब जे हम फ्राइ कऽ कऽ रखने रहियै, भूजि कऽ रखने रहियै, से दऽ दै छियै। तऽ सब्जी देलाके बाद बिल्कुल ही पकाबऽके नहि छै, बस एहिठुना कियाकि जहन पका देबै तऽ सॉफ्ट भऽ जेतै सब्जी, तऽ बिल्कुल ही नहि पकेबै। अपने सबके अगर प्याज, गाजर आ शिमला मिर्च नहि देबऽके तऽ अहाँ नहियो दऽ सकै छियै। तकर बाद तऽ अहाँके लागत एकदम शाही पनीर ही खा रहल छी। तऽ चलू आब दऽ दै छियै कनि हरा धनिया काटि कऽ। तऽ लिअ सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेल। कतेक सुन्दर अहाँके लगबे नहि करत कि पनीर आ मकइके सब्जी छै। तऽ आब जे छै से गैस एहिठुना कऽ दै छियै बन्द आ निकालि लै छी एहिठुना सर्विंग बॉलमे। तऽ लिअ बनि कऽ तैयार भऽ गेल एकदम मस्तसँ पनीरके सब्जी। लागिए नहि रहल हैत जे अहाँ सबके जे हँ ई शाही पनीर नहि छै। आ सचमे टेस्टो जे छै से बिल्कुल ही शाही पनीर जकाँ आबै छै। तऽ एक बेर जरूर ट्राई करबै अपने सब। उम्मीद है अपने सबके बहुत ही पसन्द आयत। आओर सबसँ बड़ी बात छै ना ज्यादा मसाला छै ना ज्यादा तेल छै, आ बहुत ही बढ़िआँ बहुत ही टेस्टी बनै छै। तऽ एक बेर ट्राई जरूर करबै। वीडियो केहन लागल कमेंट सेक्शनमे जरूर बता देब। वीडियो नीक लागल है वीडियोके लाइक कऽ देबै आओर अपन फैमिली आओर फ्रेंड्समे शेयर कनि जरूर कऽ देबै जे हुनको सबके एकटा बढ़िआँ रेसिपी भेट जाय। तो फिर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपी में, तब तक के लिए प्रणाम।